कते जे छै से देखियौ ठंडा लागै छै। आँय, हमर भौजाके तऽ फोन कहलियै रहए जे अहाँके ननदोइ से आबि रहल यऽ कि नीक नीक खाना उना बना कऽ रखियौ, तरुआ भुजुआ सबटा। आ नहि ठंडी में जतियै तऽ नहि होतै? आँय, जरूरी छै कि जेनाइ? जाउ। आँय? आइयो तऽ एते लोकके जे छै से 6 महीना गर्मी होइ छै तऽ गर्मीमे नैहरा जाइ छै, आ ठंडीमे जे छै से नैहरा नहि जाइ छै, ससुराइरेमे रहै छै सब दिन। तैयो अभी जाड़ ठाड़ के समय है कन, लोक के ओढ़ना बिछौना के दिक्कत होतै कन। आँय, ठंडा में जाइ छी की कत्ता करियै सुतबै बाबू कत्ता लए कनि पढ़बै। लबका धान के चूड़ा आ लबका धान के कनि जे छै से बगिया बना कऽ कहलियै जे बाबूके मायके कनि खुआ देबै। केना अहाँ अथी करैत रहै छियै? अच्छा ठीक आँय? है। देखियौ बाबू, बाबूजी गोर लगै छियनि। हम भेलै नेमहान। नेमहान भेलै। माय गोर लगै छी। मुनिया दाइ एलै। खुश रह, खुश रह। गोर लगै छियौ बाबू। खुश रह। गोर लगै छियौ माय। ठीक छी ने? हँ ठीक छै। कहलियै लबका धान के चूड़ा आ लबका धान के बगिया। My phone पर कहलकै रहे कि से गेल अलमुनिया, अगर जे छै से धान कुटैत रहे तऽ बगिया हमरा दऽ जइहे। बुझही तोरा दुनू माय बेटी के बातो भऽ जाय आ ई धोतिया हमरा कहियो ने बात करबाबे है तोरा से, अहाँ घर पर कहियो रहबे कहाँ नहि। करै छी जे अहाँके बात करायब हम? हैं बुझही बाबूजी, आँय? घर दुआर छोड़ के यहाँ मच्छरना किया गनै छी ठंडा से मौसम में? मेमहा देखियौ, बेटी पुतहु के घर भेलै ओ, आब ओतऽ पर दूरी पर रहै छै तऽ हमरा लाज लागैत रहैए, बुझलियै? अच्छा। ताहि दुआरे दुनू प्राणी एतऽ पर चलि एलहुँ। काल्हि खुना की करबै, हमर ठौनी दऽ देबै, बुझलियै? अरे माय, हँ। तऽ कहती रहे ने बाबू के एतऽ छानि छप्पर दऽ देले, एगो पनियो टाइम काल्हि खुना। ई देख तऽ ओ सब गिरतौ फोन ठंडा। कैले छलै मिस्त्री के तऽ बोले काल्हि आयब। हँ। अच्छा काल्हि अयतै? हँ। देखियौ तऽ कहलियै कि जे भौजी आर बाबूजी। कतऽ छथिन? भौजी कहले सब कि घर पर हौ। एहिमे चूड़ा है आ बगिया है, कर खा लेबै कि घरे पर लऽ जाउ? लऽ जाउ ने घर पर, हम घरे पर भिनसरे दे खा देबै। लेबै, बच्चा मे ठीक। कनि नीक लागै है। ठीक। जो घर जाउ। पर देखियौ खा यै, लेबै। तू बाबुओ के फोन चलि एलै। ओ फोन केलखिन हन जे हमर पहुँचले कि नहि पहुँचले। हँ। आ सब ठीक है ना? हाँ हाँ, सब बढ़िया है। बड़ तोहर नाम लैत रहै छ, तू तऽ जैबे नहि करै छौ। चल खाना घर। खा ली। चल चल। बुझियौ अहाँके बात होइ है तऽ कहियो तऽ हमरा तऽ बात करबाक चाही कि लालमुनिया दाइ से हम बात करै छियै। ऐ ये हम अपने रोज- अपने बात कऽ लै छी। अहाँ रहबे कहाँ करै छी जे अहाँके हम बेटी से बात बे- करायब? रहबे नहि, तोरा तऽ हमेशा ओनाहिते डाह होइत रहै यौ के, हमरा बुझलियै? अहाँ से कल्ला डाह होत हँ है? हँ। हम कहते अहाँ से दुष्टी छी, अच्छा हम सुत अहाँ से दुष्ट सुत करै छी। भिनसरे उठ के जाके हमरा उधर अहाँ खेत के सुतू तरफ ना। सुत आ जागल नहीं, हट्टू कुट्टू के ताकत नहीं रही है। हाँ। हमरा नींद नहि आबे तऽ हम ताकू ना है। चल काल गुना हम छौनी दरबा देबो, चिंता नहीं कर, चिंता नहीं कर, ले तू ही ओढ़ ओढ़। चलो गई माय गे माय, देखो भौजी गे दाइ गे दाइ। भैया जाओ। देखियौ राति साँझे जादा सुति भऽ रहलै। राति जादे नहि भेलै, ठंडा के मौसम में लोग सवेरे सकाल सुति रहे, कम्बल में घुसि जाए। ठंडा में लोग कतऽ जेतै बौआइ लए? ओ तऽ तें दुआरे बात छै। देखियौ साँझे कम्बल ओकर ओढ़ि कऽ घुसला हे फुट आ काटि रहल। फोन कयने रहियै खाना घर बुझियौ खुलले है कल। अहाँ के दुआरे ना भेल। देखियौ कहलो रहियै सवेरे भैया। सकाल चलू, आ देखियौ खाना ए पीना भैया। खा कऽ। के हम छी नमहान। गोर लागै छी भैया। बुझियौ बुझियौ लम्हा। हाँ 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 हाँ। देखियौ ये भौजी। देखियौ रात के अचानक केना पहुंच गेलियै का? आँय? की भौजी कहै से छी? बात भेलै रहे तऽ कहलियै कि आबि रहल यऽ अहाँके ननदोस, तऽ कहलकै ठीक छै आबऽ दियौ, हम तरुआ भुजुआ सब बना कऽ रखै छी। आ ये कहलहुँ कि जे खाय लए बैठथिन तब अहाँ सवेर सकाल सुति रहल यऽ। ये तऽ कथी करी जाठर में कतऽ जाइए? खाना पीना बनेलिए, बस साग भात बनेलिए, खा कऽ हाँ, सुति हम सब रहलियै। साग भात की साँझ के करबै? बनेलियै, खा के सुति रहली कमल पर। गे माय गे माय। तू तऽ कहली छल कि मुर्गा मछली तरुआ भगरबै बना के साग भात खिएबै साग भात। यौ फोन पर तऽ तेनाही कहलकै रहे भौजी, तऽ हमरा की खान पता। पर एनाहिते कहलकै। चुपचाप ई तऽ ठंडी में कहलियै नहि आबे ला। ये भौजी, हम बाजे कहै छियै से ननदोस सुनत की कहतै? देखिए तऽ सागे अच्छा भात कोई बात बनेले नहीं भौजी। छलियै, हाँ। खाना पीना नहीं खा बुझलिए, ओनाहितो हाय, साग जे बनेलियै, है खा ना। कऽ दुनू प्राणी खत्म कऽ देलियै दिने अच्छा वाला चलो खा कोई कऽ बात छलियै। नहीं, कोई बात नहीं, हम सब खा के आयल छी। हाँ, हाँ। अरे काल्हि बना देब। कहलहुँ की हाँ। एहिमे जे छै से लबका धान के चूड़ा आ लबका धान के चाउर कुटेलियै ने तऽ ओकर बगिया छै, तऽ बाबुओ माय के दऽ देबै आ अहूँ सब जे छै से आ खायब। दही ले नहीं एक तौला के चूड़ा ले बाबू लिअ। माय के भेंट केलियै कि नहि? हाँ हाँ, छाल होते बीस बिट्टी तर मचान आ पर ओतै सुतल। रहै छथिन का? हाँ हाँ हाँ। अच्छा ठीक है, कतऽ बिछौना कतऽ कऽ दियै लेमान बिछाना सबके? नेमहान के तऽ अतै ने कऽ देबही, अतै ने कऽ देबही का? लेमान हाँ। तहाँ से ओतै सुति रहो कैला कि धोलियै आइ आइ। अच्छा आ ठीक घर है में कोई कनी है कम। हम कहली की हाँ जे अहाँ दुनू जे है चलि जाउ घर में सुतै लए, बुझलियै? हाँ। आ हम दुनू सर जा बना जा सुतै भैया छी। केहन बात कहै छै, ठंडा के समय है, रुइये की दुइये, जाड़ में दुइये टा चीज के जरूरी पड़े है, रुई की दुई। यानी रुई मतलब भेलै कंबल आ दुई मतलब भेलै पति पत्नी। बुझलियै? हमेशा पति पत्नी साथ में अहाँ रहके के चाही, पहिल- तब कनी गर्मी लगैत अलग अलग रहै। थोड़ी सुते वाली ये। बुझियौ रे तऽ हर हम समय अहाँके मजाके रहै। ओहि घर में तऽ गोसाई उधर को जेबे नहीं करे है। नहि। बुझलियै? अच्छा, एकटा अच्छा घर भैया, है। एना करू ना, हाँ। अहाँ दुनू प्राणी एते सुति रहू, हम दुनू प्राणी ओनी सुति रहै छी। हाँ, तऽ आ सुतऽ चाहे दिअ, हमरे की दुनू प्राणी भऽ कते गेलै, सुतत, अहाँ दुनू प्राणी अंदर सुति रहू। ओ। नहीं नहीं, तऽ अंदर सुत रहू, तऽ कहै छै अंदर सुत आ, रहू। ठीक है, ठीक है। चल। जा जाओ, अंदर में सुति रहा। ओढ़े वाला है ना? हाँ, है का ओढ़े वाला, जा। कथी है ओढ़े वाला? अरे साल है दो, साल दो, साल, साल दो हलिया। ले मान, ओढ़ लेब, जाओ। जा। हाँ, जा। हिनका पास एकटा है। साला नहि करे। एहन ठंडी में, ओढ़ लिअ। शीतलहरी सन के ठंडी में आँय ई चादर से की होय वाला है? हलिया, एकर नेन जाओ। केनाहितो कऽ के राति भरि के बात है, धऽ देब दाइ, गुजर घरमे तऽ धऽ करे देब, जाउ। पड़त। केनाहितो कऽ के जे है एडजस्ट भेल करे यौ? पड़त। कुछो नहि, चलू ना। जा, धोरा धोरा। जाओ। घर जाओ। में। धऽ देब दाइ। बुझियौ, राति के जे केना के गेलखिन आगे मौगी फोन केलकै तऽ तू कहाँ कहली ई बात? देखिए, हमरा कई दिन से फोन करे छै, कहै छै अबै अबै। आइयो कहै छलै कि अबै छी भौजी। हम कहलियै कभी अतै कभी नहि। हम अच्छा, कहै ठीक छै है, मजाक कोना करै छै ई। कोनो बात नहीं। देखी, राति के पहुंच गेलै। अच्छा, जाय दिया, अब जे होतै से बातचीत काल्हे करबै। चल। अरे, कते ठंड लग रहा है बा। साला इतने टा चद्दर दिन है कि मुंह झपै छी तऽ पैर उघारे जाइ है आ पैर झपै छी तऽ मुंह घेर जाइ है। केना एडजस्ट करू? ई मौगी के देख, फोप काटि रहल है जेना बुझाय भैंस बेच के सुतल है, गधा बेच के, तेना फोप काटि रहल है। आ हमरा तऽ ठंडा से नींदे नहि भऽ रहल है, नींदे नहि भऽ रहल है। बाप रे बा, की करू नहि करू, कुछ समझ में नहि आबै। एकरा देख, एकरा देख, बाप रे, कुंभकर्ण के जेना बुझाय बहिन है कुंभकर्ण के। फोप काटि रहल है, खराटा घीच रहल है। बाप रे बाप रे, केना करू? इहो मौगी के तऽ पता की है, एकर इहो में घुसि जेतै। सरोजनी के आ साला साहब के कम्बल मोटका है, उहे कम्बल में ना करै छी, घुसि जाइ छी, उहे कम्बल में घुसि जाइ छी, कियाकि इससे जान नहीं कटे वाला है। साला जान बचे तऽ लाखों पाए, जान बचे तऽ साला बतुओ बहा के खा लेब। बाप रे बाप, आहाहाहा, बाप रे बाप, एकरा दुनू के देखही, ई काश्मीरी कम्बल ओढ़ि के सुतल है, मोटका कम्बल, आ साला हमरा एकटा ई देलक चादर ओढ़े ला, जाहिमे साला 75 गो छेदे है आ भूरे है, कन हवा सट सट भऽ रहल है पूरा पछे। टीबी के बीमारी धेने कि दमा के बीमारी धेने से नहीं जान, खो खो ढो ढो करत रहे, एना करै छी। इहे कमल में हम ढुकि जाइ छी, सबसे निकलत इहे कमल में ढुकि जाइ छी। साला जान बचा लाखों पाई, लाखों पाई, बीच में घुसिया जाइ छी, गरमा के अपन सुति रह। ये ओने घुसकू ना, देखी तक मर्दाबा के केहन चाल है। रे मर्दाबा, ओने जो ना, ओने जो ना, देखी तक घुस के सुतै छै ने, धऽ के सीधे चापि देत रहिए हमरा। देखते ये ये ओने घुसकू ना। कसाई की ना लगोले, एते बड़का बिछौना है, केना छोड़ के हमरा एना करलकै? यहाँ हटले छियै। के माय के, ये ये हटले छियै। ये नहीं देखियो ना लेहमन माँ के, देखियो के तैया के तैया लेहमन माँ के देखियो। कहाँ लेहमन? देखियो लेहमन माँ के। कहाँ हैया लेहमन? देखियो, हैया देखियो। कहाँ? देखी देखी देखी, उन्हीं कहाँ देखे रे मर्दा बा, हैया देखी, या देखी, या देखी। अरे सॉरी। के माय के माय। बुझा आइ या या। ये हमरा त यौ लम्हान, यौ यौ, केहन छी अहाँ? केहन छी के मोगी के कुछ कलबो करबो के? बाप रे, हमरा भरि पजा के पकड़ लेने छला। सुतू हैया ना, देखियो, नींद या लगै। देखियो, अभी हमरा पजा में छै। के माय, छोड़ ना मर्दा रे। यौ लम्हान, हे हे हे, यौ लम्हान, बाप रे बाप। देखी त देखी। नमहान, अहाँ के शरम विचार नहीं होई हका? आइ हमरा बहू के अहाँ के भरि पान के धो लेलियै, ई कोन बात भेलियै? कोन बात भेल? देखियो, ये कथि बजै छै? बुझा के गीदर बजै है, गीदर बजै है का? आइ तोरा पजियल के बढ़िया जका। गे माय के, हम त पजियाई लेने छलियै आ हमहूँ अहाँ के समझ के एकरा भरि पजा के पजिया लेने छलियै। बाप रे बाप, अगर सही से बतुमा नहीं जगैता तऽ बीच में गड़बड़ो भऽ सकै छलै। देखी देखी, भाग जाए, भाग जाए। नमहान, उधर कहाँ, उधर कहाँ चलै? एकरा भगा दू। बाप रे बाप, कनको शरम विचार नहीं है का? अहाँ जे हमरा बड़ में घुसिया गेल, किया किया घुसियलियै अहाँ? की करती? अहाँ के अपन बहू नहीं है? हैं? अपन बहू नहीं है यो? तऽ हमरा ठंडा लगै छल तऽ हम की करती? घुसिया गेल अपन बीच में कमल में। ठंडा तो तोरा कहती जे एकटा और हमरा कम्बल अनवा दिया। आय तऽ व्यवस्था कऽ के देती अहाँके आय कथी कम्बल दितियै व्यवस्था कऽ के देखियौ तऽ एतने टा चादर देलियै कनि एतने टा चादर एहिमे ठंडी कटे वाला है ओहोमे देखियौ 76 गो भूरे है कनि देखियौ रे भूरे अहाँ है तऽ कोट पहिरने हे छी टोपी लगेने हे छी नहि तऽ कहलियै एकरा सारा मन में एकरा मन में कुछ औरो चलै छलैया हाँ गलत कुछ बात औरो छलैया बात। लड़ बड़ा लुच्चा चोरबा छिन रका के सारा विचार एकरा नहीं मन में कुछ औरो चलै छलैया शरम से हमर मुड़ी झुकल है का मुड़ी झुकल अहाँ के है हम के मानै छलियै कथी के भैया हो कतऽ आगि लागि गेलै केकरा घर में गे आग लगतै कतऽ आगि लागि गेलै तोर घर वाला आग लगल कोन तोर घर वाला हमर घर वाला हाँ कथी लागि छै सब यहाँ चोरबा लुच्चा छिन रहा से की कहू हमरा पजिया का चला सुतल कमर में घुस तोर रंग से उठ का आई बिछाना पर या हमरा बहू के भर पान के धऽ लेलकै। ओए, जे छै से ज्ञान अंगना में कचरा हुआ हुआ गिदर के तरह करे छै एक सरवा गिदर उमर हुआ हुआ के लगी डर के मारा हाथ खुलगा दुनू पर आदमी रे आ एक उमर हुआ हुआ करे है दमा तोर नाक कटल का नाक कटल का तोर दमा कहाँ है देखिए हाँ। नाक चला गेलै दमाद के हमर बाप रे बाप, कते ऊ चूड़ा नाक नहि कटलकै ऊ नाक नहि कटलकै कोन नाक छ ओ नाक हम घर में खाना पीना खिया के सुतबा देलियै जे लेमान अहाँ इएह घर में सुति रहू आ से राति में उठि कऽ हाँ। आ हमरा दुनू प्राणी के बीच में सुति रहलै आ हमरा बहू के भरि पाँच के धऽ लेलकै का ई न हनुमान ई हमन अपना घर में रहे लायक नहीं छै आ जाओ एकरा सब रिश्ता पानी खत्म करै छी बहिनोइ के तू एते कलंक दै छौ ए त साइए से पूछिए ना देखियौ बस तो बढ़ती बोले छै त साइए से पूछिए आगे से एहन नहि शराबी के शराबी नहि कहबै चोर के चोर नहि कहबै ओकरा साधु कहबै गे साधु कहबै पूछी चाचे लबन से साथ कहलो पूछी की कहि रहल ये हमर भाई भौजाई हैं सही कहि रहल है तही ने हम कहलहुँ जे हमरा लग से हमरा जब नींद पड़ि गेलै तऽ कतऽ कतऽ एलियै रहए अते रहिए भौजी तऽ घुसिया के सुति रहलै बीच में ए किया जाड़ के समय छलै तऽ कनि सुतिए रहलै तऽ कथी भेलै नहीं नहीं दोसर बात चल रहलै हन माँ के मन में दोसर बात चल रहलै हन हमर बहुत सुंदर लगे तें ओकरा पजिया लेलकै भरि पास के के कुछ कही ना मुंह देखा था रिश्ता मुंह खत्म करू भगाओ गन्या गन्या राता राती अपन चल जेतै भऽ गेल बजल कर कमा के तऽ चल भऽ गेल बजल अहाँ सब हां भऽ गेलै भऽ गेलै बकरी सब भै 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 बाजै छी हम चुपचाप सुनै छी ताहिके मतलब ई नहि कि हम भै चोर बजै छी छी। जोर बाजे जोर से बजबा ओए, चुप रहू नंगा चुप रहू तू पैसा सब कहाँ के ए चुप रहू अहाँ। बाबूजी की भेलै, की एक तऽ भेलै? हम गलती केली कि ठंडी के समय में अहाँके हम दूरा दरवाजा पर चढ़ेली आ एली तऽ एली कम से कम अहाँ सब ओढ़ना बिछौना के तऽ व्यवस्था केने रहती देखो तऽ एकटा चादर देलकै एतने टा मुँह झापै छली तऽ टांग उघरि जाइ छल आ टांग झापै छली तऽ मुँह उघरि जाइ छल एहिसे हमरा जाड़ नहि कटल हम थरथराइ छली काँपै छली खूब काँपै छली हमरा बर्दाश्त नहि भेल ठंडा से ताहि दुआरे हम बीचमे आके घुसिया लेली देखलियै मोटका कम्बल हां ताहि दुआरे घुसिया गेलै हमरा ठंडा मन में के एहन कोनो मारे। बात नहि हँ जाड़ के मारे हाँ हो बाबू घर में गेलियै ना तऽ कोनो एको कम्बल चादर देने रहो या हम अगर हम झूठ बोलत रहबै तऽ बुझियौ हमर बहू नहि मरि हम आके देखी देखी ए, देखी ई हमर कनिया हाथ बहु भैया दिमाग नहीं ना हनुमान के दिमाग को दिमाग नहीं है झूठा बाजे क्या बहू है क्या नहीं है क्या सरोज नहीं है लिअ अपन चादर हल्ला इहो नहीं देब अब हम इहो देली से हाँ हाँ राखू गे मत कही हाँ, लिअ, हम हाँ ई लिअ, राखू अहाँ ई राखू हम अपन बेटी दमाद के हम देखबै अहाँ सब नहि देखबै दादा अपना दादा लऽ कऽ जाइ दादा वो दादा नहीं बाबूजी वो दादा राखू राखू एकटा हम गलती करिए ई खचरा ही हम मार दिया हमरा बहन के मारबै नहि तऽ की ओना केली कि जाड़ के समय है ठंडा के समय नहीं जा तऽ नहि चलू बाबू से भेंट करब बगिया लऽ के जाइ छी तऽ लबका चाप चूड़ा के चूड़ा लऽ जाइ छी कुटा के आँय? आ कहलक कि मुर्गा बना के हमर भजाय रखने होता साग भात देलक खाय साग भात आ ये त ठंडा में नहीं कमाई थमा होइ छै त मुर्गा हम कतौ से बना कऽ दियौ कोनो खिपा नहीं छलियै की आ ऊपर से ये लिया बेइज्जती कऽ दे तेहन कलंक हमरा माथा पर दऽ देलक। अहाँके चाले ओहन यऽ आय ससुराल में आके अहाँके जे ठंडा लागत अहाँ ने खोजबै गरम चीज रे यहाँ तकिया मांगती कम्बल मांगती लेकिन बहू के जे भरि पाँच के धरे लेके तऽ बड़का बात भेलै आँय? हम किया धरबै हम नींद में छली सपना में बुझलियै कि हमर बहू सुतल है तब धऽ लेलियै तब तऽ कम्बल दुआरे घुसल अहाँ रहियै सुते अंदर जे में। गेलियै तखनिये तऽ देखती कि ओनी से भैया सुतल तऽ ओनी से सुतती अहाँ बीचे में केना अच्छा ठीक है अहें नीक छी हमही गलत नहीं छी लेलकौ तोरा चुम्मा तुम्मा नहीं लेलकौ ना अब नींद में हमरा नहीं पता है बुझियो अहें सब नीक छी हमही गलत छी हट हट चल। हम नहि भिनसर जेबै हाँ दे दियो दे दियो पतिता पति नहीं आबै छै हमरा दरवाजा बाप पर रे बाप घर के खिना देलक घर के चलू। आँय? सब तू सब बस छा मनवा के तू सब बस छा हम कथिला बसेबै जे छै से बेटिए दमाद बेटिए दमाद रहतै ने रहतै ने तू नहि जा अपना माय के बेटी हाँ तू नहि छ बेटिए दमाद जा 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 बथाई पर जा चल तू कथी मुंह देखै छ नीक लागे हो तोरा चल हल्ला चल कर दब का चल का जब दमाद के मारे त नहीं है पद पिसना कहीं के बुझौ दर्शक बंधु कते बड़का नाटक कऽ देलकै हमर नमहनमा। आँय, जाड़के समयमे एलै कुटुम बनि कऽ, आँय, ओकरा बिछाना कऽ देलियै घरमे जे है, बाहरमे केना कऽ सुततै? हवा बसात जे है लगै है का, शीतलहरीके टाइम है का। आँय, आ से देखियौ रातिमे उठि कऽ ओहि घरमे से आ हमरा बोल जगह सुति रहलै का, आ भरि पारिके धऽ लेलकै। एना छिच्चा बिच्चा नेमानके होइके चाही? अहीं सब कहियौ तऽ, एना नहि करबाक चाही। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि कतहु कर कुटुमाय जाइ छी तऽ भामर समेट कऽ राखब, नहि तऽ जे मंगले नाहित नहि अहाँके हाल भऽ जाय।